दोस्त खूब खाओ जते आम खाए के है सब खाओ। हाँ, जे दोस्त। हमर घर वाली कीन के आनलक हन आम चूड़ा। अच्छा। हमरे खाए ला आनने हेतै ने? हाँ हाँ हाँ। आँय? एकेटा एकेटा घर घर- के तऽ अहीं ला ने ला। हमरे ला किया तऽ हम धियो पुता नहि छै, एगो घर वाला छै, घर वाली छै। हाँ हाँ। हाँ तऽ अहाँ चूड़ा नहि खाइ छियै दोस्त, लेकिन ई हमरा नहीं नहीं, बहुत हमरा आमे पसंद है दोस्त। आँय? आमे पसंद है। तऽ खाओ, पूरा आम अहीं खत्म करू। अच्छा, हमरा ठीक तऽ है भऽ दोस्त। गेल। अहाँ खिलाबै छी हमरा आम, हमहूँ आ जायब शाम में अहाँ के काम। काम? हाँ, एकर मंगा एगो अद्धा। हाँ। आ वही पर होते पार्टी साल्टी। ओते भऽ जेतै हाँ, जाम। अभी तऽ भऽ गेलै। हाँ। पेट भरि गेलै हन, आब साँझ में रखल जाय। हाँ रे बाजार खसु आ टुनकी वाला नहीं तहन हम आम ले ले अपना खाए लागी, आ तू केना दोस्त यार के बैठा के खिबी छे, ला शरम नहीं छौ? देखो, हाँ? एम्हर जा, एम्हर जा। कथी के निया, कथी के निया? हाँ? बैठ न। कोला बुझियो, कोला बुझियो। कहै छौ हमर दोस्त यार बेइज्जती नहीं कर, कहि देलियौ ने तऽ हमरा से बेइज्जती? बुरा कोई नहीं हेतौ। अब तोरा बढ़िया से बेइज्जती हम करबौ, तू देखित रह। तोरा की भेलौ? आम चूड़ा आनली तऽ हमही खेबै कि ने? तू खेबे? तब? तू खा सकै छै मगर दोसर के तू किया देलही? दोसर के हिस्सा है हमरा घर ने। अरे तोरी में हाँ? दोस्त है तऽ नहीं दिया। दोस्त? हाँ? दोस्त कहिया आय? के रे दोस्त? आय? जाय, हमहूँ जाइ छियै तऽ दोस्त हम तोरा पीबै। छौ अरे दोस्त, तोरा। की फुचुर फुचुर हाँ, बतियाइ छै? तोरा नहीं, दोस्त नहीं, का दोस्त, जानी अहाँ आबै खाउ छौ। ना, ई लिअ, बड़का वाला खा, अच्छा, बड़का खाइ वाला। छियै दोस्त, की बतियाइ छियै अहाँ सब? चुपचाप तू घर में जा। घर में तोरा आम के फेंकबो नहीं के, से कहि दै छु हम। ए, हमर नहीं, हम साथ कबो नहीं साथ तोरा हम खाइ भूल देबो। देबो। भऽ गेलै दोस्त, भूल पेट जेबो। भरि गेलै। हाँ, अखन हम मारि पीट गे के हम सोच दैया, रहल। गे दैया, 3 किलो हम आम लैली से सबटा मिलके चूड़ा आम खाया रे बजर खसा टुनकी वाला ले ला शरम नहीं छौ? आय, रिया मत आरो पेट भरि गेलै, हम जाइ छी आब। आय? ठीक है? भऽ गेल। खाउ ने, नहि, खाउ। भऽ गेलै दोस्त, आब पेट। एगो खा ले। नहि, नहि, आब भऽ गेलै दोस्त। आरो खिया दे, मुना खसीस के खिया भऽ गेलै, आब दे। जाइ छी दोस्त। खिया दे, मुना दूटा खसीस आम के। लेने बाउ हाँ, छौ। लऽ जाइ छियै, धियो रे पुता लऽ बाउ जाइ छौ छियै। उ। ठीक है, जाइ से कोन दोगला नहीं तहन बाउ छौ उ। हाँ? जा दे दोस्त, एम्हर सुन, एम्हर सुन। तू किया देली ओकरा? किया देली आब ओकरा? हाँ? गे, गे, तो हमरा पिक्चर हेबा। हाँ? पीत, पीत हमरा खूनो समाज भेल तोरा ऊपर। एक तऽ तू गलती केला जे हमरा दोस्त के सामने में तू हमरा बेइज्जती केला। आँय? आब दोस्त चलि गेलै तऽ हम जैसे घिसियेबो सौंसे अंगना। ओ, सवार नहीं कर खूना सवार, ई तो बुआ हम फेंक देबो नी के से कह दे छियौ। फेंक दे। कते सोच से हम लेने चलिए आम किन के 3 किलो, शाम जाइब घर पर बैठ के आ चोरा आम खाए से टोनके वाला क्या करते विचार नहीं भेले कि मौगी कम से कम कीन के ललकैया त मौगी खाते आम चोरा बैठ के। चोरा आम खा। आँय? ले ना खाओ ना, लाओ खिया दै छी। ले ना। खिया दै छी। हे, हे। फेंक देबो नी के। बाप रे बाप। खिया दै छी तो तोरे ठाम खबाओ। हाँ? आँय? बागु मर्दा खाइ छला तू खाइ छला संगे संगे बैठ के। गए, हाँ? तू कहाँ कल के हमरा में? तोरे ठाम हम पूजा पाठ करे छ, तोरे ठाम हम खबाओ। तखन से तू आँय? कर बजे छारुक मौगी। तू ने की वाला नहीं तारा बजा। अरे, लड़बी तू, लड़बी? ले, हैं? तू हमरा से लड़बी तू? लड़बी, हमरा से लड़बी, हमरा से? तू से से लड़बी के से से? तू बहुत लड़बी रे बाऊ से। कते छै हमर कते छै? कोन गलती है से कहता? हैं? खाए बेर में तो लोग गलती दुश्मनों छौ। से नहीं लड़े है। सबटा गलती तोरे छौ। हैं? हैं? तू घर में बैठा के आम चरक रखी बिछी। हैं? कहै छै कमाई ने सके ने खाई ने अथी। गए, घर में हमर जुत नहीं है। आय मौगी के जुत है। कमाई तू ने हमरा कोरिया कभी से खाई ने करबा? चर फरते ने। बजर खसुआ कहीं। कत गना गुड़िया गढ़ा ले ले रे, कत? दू बजे तोरा गना लगा गुड़िया दिमाग के खराब हो कर- जात हमरा। छोटो के दिमाग खराब हो छोटो जात। के छोटो जाइ के छी वाला। हम। और में मर दिहे जो ना, जवन है। बजर खसुआ टुनकी वाला नहीं तन। गदया गदया कते सोच से हम चलिए हम कीन के लेने। आय, कचला रात ने खाना पीना नहीं बनाएब। रात ने हम उहे सब खा के चोराई हम आ रह जाए। खाली एगो तरकारी बना लेब आलू। बाप रे बाप, कते रौद छलै हन आ बैंक में एते भीड़ से पूछो मत। तैयो केनाहितो के तऽ पैसा छोड़ा कऽ लऽ एलियै हन। आ आब जे है धऽ दै छियै। हे भगवान, कहलियै जाइ छियै सवेरे बैंक से अयबै तऽ माल जाल के देखबै, मालो जाले भूखल होतै, भूखल होतै। एगो जे है कुछ समझ में नहीं आवे की करिए नहीं करिए। एगो पेठुल्ला हमर भैंसुरो है से खाली हक हिस्सा लैला रहे है आ करेला नहीं, करेला नहीं। चट्टे जे तारी पिए के रहता है त कहते हमरा घरवाला के कनी 200 रुपया भेज करी दे। बहिनी त हमरे बुराई करे छो, सुन रहलियन खिस्सा रुका। हमरा भेज दे पैसा से कहते हमरा घरवाला के। आ कला कमाए मामे घून धऽ लेने ताहि दुआरे तऽ बहु नहि टिके। लेकिन के करिए, आबै छियै कनी माल जाल के देखने, पियासो लागल है। अबै छियै तहने खायब पियब, भोकरैत होते माल जाल देखै छियै। आब बताबै छी, चलि गेल। बैंक से आयल हन बुझाए पैसा छोड़ा के आ दोस्त के तऽ पार्टियो कहने छी। हाय ये, परसों यही भूल गेल, आबे नहीं ना, परसों यही भूल गेल। रुकू, पर हमर बुराई करे छै। ये 5000 है, रख रख की गिने की है। दोस्त के पार्टियो कहने छियै, इएह में तऽ पूरा भऽ जेतै। चाहै छी हम दोस्त के कहने छियै दऽ दिते हमर भैंसुर से ओकरा घून धऽ लेने छलै। खाली कनिया दू ना खायला, कनिया दू ना 10 रुपैआ, कनिया दू ना 20 रुपैआ। आँय आब कुट्टी कटबो तब ने देबो खायला। आँय दरभंगा वाली दीदी या हाँ कनिया एनिया ना कनी की कहै छी कहू ना, माथा हमरा खराब भेल है बुझली, माल भूखल है। ये दीदी हम तो अपने टेंशन से पागल भेल छी। की भेल कनिया? ये दीदी काल्हि खुमा लोन वाला अतै आ 10,000 के हमरा किस्ता है, आ मर्दबा तो जनते छी ने कमाई छी। अरे 10,000। ये दीदी हम तो अपने टेंशन से बौआइ छी। की भेल बोलू ना, कथी ला बौआइ छी? ये दीदी काल्हि खुमा लोन वाला अतै आ 2000 के हमरा किस्ती है, ओकरा जे नहीं देबै पैसा ते घरे हमर मारो गड़बड़ देतै। देखियौ कनिया, तब मारत अगर तऽ से तऽ अहाँके उठाबे दिनमे सोचबाक चाही ना। आँय कतेक आदमीके इएह लोनके चक्करमे कते आदमीके चला देलियै हो टोला पड़ोसामे, आ से जे हमरा वाजिब पैसा मांगे ला जाइ छियै से हमरा देल पैसा नहीं कोई दै है धोची ये सब। दीदी हमरा नहीं एते दिक्कत रहते लोन भरे के लागे, हमर घर वाला देखै छी नहीं कमाई छी नहीं खटाई छी, एको रुपया घर में नहीं दै छै। ओहो तऽ बुझियौ घर वाला भेजे पैसा कौड़ी तऽ घर चलबै छी, आ माल जे नैहरा में हमरा मिलल है गाय देन है ने तऽ एकर दूध फुसे के 2 रुपया बचा के रखै छी। आ बेर बगर तऽ हम जे ककरो चला दै छियै तऽ नहि दै है बुझलियै। आ ओनाहि तऽ भी हमर बेट ठुल्ला जाइ कनन अथी भैंसुर से की कहू, माल देखियौ भूखल पड़ल, आ कनि कुट्टी काटि कऽ दऽ दितै से नहि। ये दीदी हमरा देब से कहू नहीं देब से कहू। ठुल्ला जाइ कनन अथी भैंसुर से की कहू, माल देखियौ भूखल पड़ल, आ कनि कुट्टी काटि कऽ दऽ दितै से नहि। ये दीदी हमरा देब से कहू नहीं देब से कहू, अपने मारा बौआइ छी सब तर पैसा लागी क्यों नहीं की दैया। कहै छी अहाँ तऽ आब कहै छी तऽ कहै है कि रहै है तऽ हम ककरो लाथ नहि करै छियै। की कहै छी अखने खर्चा पानी ला हमर घरवला जे है का पैसा कौड़ी भेज देलकै। ये दीदी हमरा जेहने पैसा अतै तेहने हमरा के पैसा दऽ देब। अपन नैहर के लड़का कभी के अच्छा 2000 एक काम करू ना, कनि हम माल जाल के खियबै छी बुझलियै। आइ घर पर हम गेलियै ना तुरंत अखन बाजारे से एलियै, कनि हम माल के खिया कऽ आ तब हम अबै छी अहाँके 1000 ठीक छै दीदी, रुपैआ हमरा लेने। घर पर आयब। पैर हाथ अभी नहि धोली है। होते दीदी, हाँ, जाइ छी। ए दैया बुझ आब नहियो चला दितियै तऽ कहते कि सबके चलबे है, आ नहीं आ गाँव घरमे छियै तऽ एगो के देखबै तऽ दोसरो के देखे पड़तै। दिल्ली वाली दिल तोल देलतै तहिते बाबू तो ना दिल में नाता तोल देलतै हम नहीं दानी न। हे भौजी कहाँ जाइत हन? घर पर जाइ छी। की भेल अहाँके? हे भैया के देखलियै हन दालू उलू पी रहल छला। भैया के देखले दारू पिए लागी? भनुतबा भैया के। कतऽ? अपने धल पर तोले धल तल। आ के ओकरा जना छलिया संग ने? हाँ। के छलिया? भैये छले बड़का भैया, दरभंगा दोस्त। वाली दीदी के भैंसुर? हाँ हाँ उएह ई छलै। बजर खसुआ परैक गेली हमरा घरे। आय कनी देर भेलिए ने आम खा के आम चूरा खा के लगा हम भगले त भगले, आ ई बजर खसुआ घर में बैठ के दारू पी छै। आ बज अबै छियो बजर खसुआ। देखै छियै कनि पैसा एहिमे गे माँ गे, आही में हम पैसा रखने छलियै। गे दैया गे दैया, अखने हम आधार कार्ड से पैसा चुरा के लेलियन। गे माँ गे, गे दैया, ई हमर पैसा लो गेलै। गे माय गे माय, बुझा 5100 रुपैआ हम लेलियन चोरा कऽ, अखने की हमर पैसा लो के चल। कोन धोचबा धोचनिया के बेटा बेटी चले जे हमर पैसा लो के चल गेलै गे। बुझा तऽ हमरा अंगना में के आवे, हम जे अगर में से तऽ छोड़। हमरा लगा ये चोर, अरे चोर चोर। हे भौजी हम तोड़ने छियै हे। भाई दिलखुश बात छियै? हाँ हम दिल हे, हमरा लागे हमरा पर्स में से पैसा अहाँ लेलियन, अखने हम पैसा चल ला हमर 5000 रुपया ला। हे, हम ला नहि नहि तऽ तोड़लियै छोड़। हन। हम नहि तोड़लियै हन। इहे बात तऽ तोहे लायली हन। कह लेलियन? हाँ। तऽ के चोर के? हे, तू जाब नहि तोड़ल तऽ हन। अहाँ तऽ भैंसुर तोड़ल हन। हमर भैंसुर? हाँ। अहाँ केना केना देखलियै अहाँ जे? हाँ हम न देखली हन भनतुआ भैया के तऽ दारू दुनू पी रहल है। दारू पिए? हाँ, आ खाली पंथैया पे पंथैया निकाल रहल चल देवते। हो तो के मतलब हमर भैंसुर हमर पर्स में से पैसा चुरा के लऽ गेलै हन आँय? ताहि दुआरे जे है ई कमा धमाय लए के जान है पंसैया पर पंसैया आइए बुआ खाली पंसैया निकाल हाँ पंथैया खाली ये खाली हम पंसैया लऽ के एलियै हन लेकिन छोड़बै नहि आइ चल तऽ चलू ने कनि हमरा देखाउ ने आइ तऽ हम जे ओने से कऽ देबै आइ भावा भैंसुर के रिश्ता तोड़ि देबै आ हमर पैसा लऽ कऽ गेल हन दारू पिए हँ एहन पे ठुल्ला जे बहू के कमा कऽ नहि दै छलै हन तऽ भागि गेलै मौगी चलू तऽ चलू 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 आलू आउ, आउ। हम तऽ माइल फथा देन थिए थार थपते तऽ हलिए एक पैक पिया तऽ नहि पियलते आब तऽ बढ़िया थे मारि होते दोस्त तोला अंगना में जे मजा हो दारू पिए के उ तोक तोरा हाथ में नहीं हो पैसा खर्चा करे छियो लेकिन तोरा यहाँ पैसा सला जाय हो से तऽ बात सही कहै छी रे हमर घर वाले गुस्सा करे है लेकिन दिल के बड़ी साफ है हाँ सही बेचारी। बात कहै छी दोस्त उठा दो उठा दो बाइक उठा देखे चौक पर जब पीटही ने दारू तब मन नहीं लिखतो वनी तोरा पुलिस के डर सही बात कहै नहि। छी दोस्त वनी जैसे डर है तो कखन पुलिस एते सार पकड़ लेते आ तब तक ककरो डर नहीं ककरो कि डर दोस्त नहीं, रे सही बात। ए, देखी। उठा उठा ले साउट नहीं चले बैग उठा न रे मारा बजल खसुआ टुनकी वाला नहीं तान पुलिस के तरह डर हो छौ आय रे बेमारी वाला कत जाय छै कत जाय छै निकल हो छै निकल हैं घर ने बैठ के धर्मशाला खोलने या घर ने दारू पियल पीट पिया घर ने बैठ के आय ई बहुत पोता के की छै की छै दोसर के घर ने होइल गेल ए, चट एना दारू किया पिया लागी कनिया? ए, हैं? बेसी जब बजलक ने तो बड़े खरा लाला के हम छाँटि देब तऽ भागऽ की हम भागो नीचे एना दोस्त टेंशन नहीं ले नहीं की दोस्त वाला हम तोला सब अंगना में नहीं टेंशन नहीं ले दियो ए, एना सेटअप टेंशन कथी ला लेथिन टेंशन हैं गदैया गदैया हमर पैसा चोरेलखिन हन से हमर पैसा दऽ देथिन नहीं तऽ हम जे हो ने से हो कहाँ से हम गदैया दोस्त के तोने गदैया छलियै? ये दीदी हम अहाँ के दारू पैसा पियलियै। चोरल का ये हम दोस्त कनिया के तोने छलिए हम दारू पी लेलिए अब हम पैसा कहाँ से देबै है तऽ हिनका हमरे पैसा चोराबे के छलनि कमा के केकर पैसा चोरेल के भौजी के चोरल के पैसा ई की तू तऽ जाने बजबे गेलै नहीं कर तू तऽ बजबे नहीं कर क्या सकै नहीं मांगे? छी ई की अगर जाने गेलै मामला फसल है मामला क्लियर हो दिए तब तू हमरा मारिया ओ तोरा मामला क्लियर होय दिया ये कनिया की कहू 5100 रुपया छोड़ा के लेलिए हन आ धर पर में हम जाय के दुहारे पर पैसा धो के तू चल एक गेलिए बैग उठा के मार ले आई के बाद लड़े के रे मर्दाबा के ई ठीक चाहते भैंसुर के भाबो, हैं? हम केना अइया लगबै दोस्त? ई सब कोनियो नहीं सोचे छै कि हमहूँ तऽ सब भैंस है। भागुर लगतै आसिया घर में हुलुल के पीछे निक वाला भागुर मर्दाबा केकरो से कम है कि के फरियत फरियत केकरा से कम छै उठा पा तू भावो से लड़ आ हम भाव से लड़ जाइ छी हम जाइ छी हम जाइ छी जाते नहीं हमरा घर से कसो के और भाग हमर पैसा दे देलखिन हन से हमर पैसा देथिन ने तऽ जाइ छै हम अपना घर वाला के फोन करे ला जा आ कहै छै जेकरा कि मर्जी हमरा घर के करू, पैसा खर्च भऽ गेलै खर्चा भऽ गेलै ने? हाँ दोस्त नहीं बचलै पाइ कहाँ से दिए भाई तू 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 कत जेबी तू त तोरा से त हम फरे ओ बढ़िया से हमर तोरा त चार साल बुमर दवा घर दोस्त के दस यार या तो कत जेबी दोस्त यार बाउ छु दोस्त हम तऽ कहै छी बढ़िया के झकल हमर दवा से कुटि दिया हम तऽ कनी इज्जत के लिए आइ तक के हमर भैंस नहीं तऽ आज हमर घर वाला रहते ना तऽ आइ हम छोड़तियै तोरा इज्जत हम तऽ कहै छी कनिया ज्यादा बियाह तऽ पुलिस स्टेशन में जाकर कंप्लेन ठोक दू जे जिंदगी भरी सब पिए के छोड़ देता आदमी के दैया के दैया हमरा तऽ 5000 रुपया चले 80 लाख हमर भैंसुर दारू पी गेलै देखियौ दारू आ चिकना से पी रहल है आँय इएह दारू के तऽ घर उजाड़ने है आ से बुझियौ तऽ यौ सब्सक्राइबर बाबू आँय एनो एनो कहीं लोक भेलै हँ आँय, अपना फायदा के लिए दोसरा के चीज लो आबे उ जो घर खर्चा ला हम पैसा ले लिए छोड़ा के आ से हमर भैंसुर चोरा के लो एले हे तारू तारू पी के खत्म कऽ देलकै। आँय, एहन चीज हेबाक चाही। आँय, ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी की कहै छै दारू आ तारी बंद करू। अरे दारू तारू से तऽ कतेक के घर उजड़ि गेलै। आँय, ओनाहितो भी इएह दारू पिए के कारण हमर भैंसुर के हमर दियादनी छोड़ि के चलि गेलै। ताहि दुआरे अहूँ सबके कहै छी कि नशा कोइ अच्छा बात नहीं छै, सेहत के लिए खराबी छै, तरह तरह के बीमारी हो जाइ छै। यो गरीब आदमी तऽ दारू पी लै छै लेकिन इलाज कराबै लए पैसा नहि रहै छै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी जे गलती हमर भैंसुर केलकै हन आ जे गलती एहि वीडियोमे देखलियै हन दारू तारू ओहन अपने सब नहि करब। कमाउ 2 गो रुपैआ, घर परिवार चलाउ, बुझलियै कि नहि?